छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। 12म दिनके कथा दै छी। 12म दिनके कथा अइ बाल बसन्तके, से 12म दिनके कथा दै छी। ई कथा बड़ दर्दनाक छै, तऽ ई कथा सुनू। 12म दिनके कथा। एकटा गाममे एकटा बुढ़िया रहथिन, ब्राह्मण रहथिन। हुनका 7टा बेटा रहनि। 7टा बेटा रहनि तऽ छबो बेटाके जे विवाह धनी मनी घरमे भेल रहनि, आ छोटकी पुतहु जे रहनि, हुनका मौसीसँ बियाह कऽ देने रहथिन। माय बाप नहि रहनि, गरीब घरके रहथिन, तऽ हुनका केओ नहि वैल्यू दै आ हुनका नहि नीक निकुत खाय लए दैन। बुढ़िया बड्ड कसाइ रहथिन। सास जे पहिलकी होइ छनि तेहन रहथिन, बड्ड कसाइ। हुनका नीको चीज केओ खाय पीबऽ लए नहि दैन। घरोमे जे बननि तऽ हुनकर तोड़ल ताड़ल किछु दैन। ओ गर्भवती रहथिन, गरीब घरके बेटी रहथिन, माय बाप नहि रहनि, नैहरो नहि रहनि। विवाह कऽ देलकनि, भऽ गेलनि, किछु देबो लेबो नहि केलखिन। बुढ़िया हरदम तमसायल रहै छलै। एक दिन हुनका बड्ड मोन करनि खीर पूरी खायके। आब कोन उपाय करू, कोन उपाय करू, ककरा कहू, के हमरा नीक निकुत देतै बना कऽ, कोना कऽ खेबै, के हमरा देतै? देखियौ केहन जमाना छै। के हमरा देतै नीक निकुत खाय लए? खीर पूरी लए हुनका बेचैनी धेने छै। अपना घरवलाके कहलखिन, यौ, हमरा बड्ड मोन करैए खीर पूरी खाय लए। कहलखिन, ठीक छै, हम अपना मायके कहै छी। अपना मायके कहलखिन, गे माय, काल्हि हम खेतपर जेबौ, खीर पूरी बना कऽ आ कनिआँके हाथसँ भेजबा दिहऽ। हुनकर सास एहन रहथिन छगायल, हुनका रहनि जे ए खीर पूरी बुझाइ बनबऽ अबैए अपना घरवाली लए। कहलखिन, ठीक छौ। प्रात भेलै, खीर पूरी बनेलखिन, कनिआँके देलखिन आ कार कौआ जीपर लिख देलखिन। कहलखिन, जी निकालू। कार कौआ लिख देलखिन आ कहलखिन, अहाँ खेतपर सँ हमरा बेटाके दऽ कऽ आयब, तखन हमरा जी देखायब, तखन अहाँ कोनो काज करब। कहलखिन, ठीक छै। ओ खीर पूरी लऽ कऽ गेलखिन। घरवला हुनकर एक आधटा खेलखिन। कहलखिन, ए अहाँ से खा लिअ कनिआँ, पूरा खीर पूरी खा लिअ। कहलखिन, कोना खायब? अहाँके माँ जी पर कार कौआ लिख देने, हम कोना कऽ कऽ खायब? कहलखिन, नहि खायल हए, कार कौआ जी पर लिख देलक हँ। ठीक छै, अहाँ जाउ, कतहु नुका कऽ एकरा धऽ दियौ। अहाँ जाउ आङ्गन, देखा देबै मायके, तखन आयब तऽ खा लेब। कहलखिन, ठीक छै। पलासके पातमे लपेट कऽ एकटा पीपरके गाछ रहै, ओहिमे धोधरि रहै, ओहि धोधरिमे खीर पूरी धऽ देलखिन। स्वासनी घर चलि गेलखिन, सासके जी देखा देलखिन। आब हुनका तऽ खीर पूरी लए एकदम ध्यान लागल रहनि। देखियौ, किनको निराशा नहि होइ। कोनो चीजके लोक आशा लगबै छै आ ओ आशा टूटि जाइ छै तऽ बड़ा मोन बेकार भऽ जाइ छै। खाइ पीबीके कोनो चीजके ककरो आशा लागल अइ आ ओ आशा जे नहि पूरै छै, तऽ ओकर बुझू अहाँके केना मोन होइ छै जे की बताउ। ककरो होइ छै, ताहिमे दू जिब्बा रहै छै तऽ आरो बड्ड होइ छै दू जानवलाके। ओ एलखिन, कोनो लाथ लगा कऽ एक लोटा पानि लऽ कऽ एलखिन तऽ देखै छथिन खीर पूरी एकोटा नहि। हुनका कना गेलनि, नोर झरझर बहऽ लगलनि आँखिसँ आ कानऽ लगलखिन आ कहै छथिन कि आशा भेल निराशा, कंकड़ भेल पलाश, जे मोर खेलनि खिरिया पुरिया तिनको पुरियन आस। एक लोटा पानि उझलि देलखिन, तीन बेरी मन्त्र पढ़ि कऽ एक लोटा पानि उझलि कऽ चलि गेलखिन निराश भऽ कऽ। ओहिमे नागिन रहथिन, नागिनो रहथिन गढ़ुआरि, हुनको बच्चा रहनि पेटमे। उएह सभटा खीर पूरी खा लेलखिन आ जल जे ढारलखिन से पी लेलखिन। कहै छथिन, देखियौ, एहि मनुष्यके लोक कहै छै मनुष्यके आ नागके 36के आँकड़ा छै, लेकिन नहि, एहि मनुष्यके हम खीरो पूरी खा लेलियै तैयो हमरा श्राप नहि देलक। आ देखियौ, पानिओ उझलि कऽ चलि गेलै। एकरा कहियो हमरा उपकार करय लए हेतै तऽ एकरा हम जरूर उपकार करबै। चलि गेलखिन। किछु दिन बितलनि तऽ नागिनके से 2टा बच्चा भेलनि। एकटाके नाम पड़लनि बाल, एकटाके नाम पड़लनि बसन्त। ओ बच्चा ओहिठमन धरहर छै वनमे, जङ्गलमे, ओहि धरहरमे रहै जाइ छलखिन हँ। हुनकर खेत पथार ओहिठमन छलनि हँ। ओहि धरहरमे बड़का बिअर छलै मनिआरि, ओहि धरहरसँ निकलि कऽ ओ दुनू बच्चा खेत पथारमे खेलय लए अबै छलखिन। ब्राह्मणीके बेटी जे छथिन, स्वासिनी नाम छनि हुनका, स्वासिनी सब दिन जाइ छथिन खेतमे गोआ फेकऽ लए। हुनका के पूछै छनि? मारे काजे करऽ अबै छनि, के पूछै छनि? गोआ फेकऽ लए सब दिन जाइ छथिन, पथियामे गोआ धऽ कऽ जाइ छथिन। ओहिठमन भरि मोन कानि लेलथि, अपन घर चलि अयलथि। हुनकर दुःख के सुनऽवला रहै? अहिना खेलाइत खेलाइत एक दिन चरवाहा सब दुनू बच्चाके देख लै छै, बाल बसन्तके खेहारैत खेहारैत। ओहि बाल बसन्तके खेहारऽ लगै छै। ओ दुनू साँपके बच्चा ओहि ब्राह्मणीके घर लगमे आबि जाइ छै। ओ की करै छथिन? दुनू जे एना एना रहै छै करैत, ओकरा पथियासँ झाँपि दै छै। चरवाहा सब ओहिठमन अबै छै, कहै छै, 2टा साँपके बच्चाके देखलहुँ हँ? कहलखिन, नहि, हम नहि देखलहुँ हँ। ओहिठमनसँ चलि जाइ छै चरवाहा सब। हुनका दुनूके उघारि दै छै, कहै छै, बौआ, अहाँ सब चलि जाउ। चलि गेलखिन। गेलखिन हँ घरमे अपना माय लगमे बाप लगमे, तऽ नहि खाइ छथिन, नहि पीबै छथिन, आ दुनू मौन बैसल छथिन, नहि दूध पीबै छथिन। कहै छै, बौआ बाल बसन्त बड़ दुलारू दुनू रहथिन, अहाँ किया नहि खाइ छी, किया नहि पीबै छी? कहलखिन हँ कि आइ सत्य करू। कहलखिन एक सत्य, दोसर सत्य, तेसर सत्य जे नहि करै 80 कुण्ड नरकमे पड़ै। बताउ, कहलखिन हँ आइ हमर प्राण तऽ चरवाहा सब लए लीत, एकटा ब्राह्मणीके बेटी छै, सुहासिनी नाम छै, ओ हमरा सबके जान बचेलक। नागिनके धरामसँ याद पड़ि गेलैए। कहै छथिन कि जे हँ, हमरो एकटा ब्राह्मणीके बेटी जे अहाँ सब पेटमे रही तऽ हमरा खीर पूरी खुएने रहए, बड़ा आशीर्वाद देने रहए। कहलखिन हँ, ब्राह्मणीके बेटी आइ हमरा सबके बचेलक, जे हम हमरा चाहै छी, बड़ दुखी छै, जे हम चाहै छी ओकरा उपकार करी। कहलखिन हँ, उपकार कऽ देबै केकरो, अहाँके जान बचेलक तऽ ओकरो अहाँ जान बचाउ, ओकरो उपकार करू। कहलखिन ठीक छै माँ। प्रात भेलनि, गेलखिन ओहिठमन, फेर पौआ हुनका पयरमे लपटि गेलनि। बाजि पड़लनि जे हम बासुकी नागके पुत्र छी, हमर बसकाइन माय अइ, अहाँ माँगू की मङ्गै छी से, हमरा काल्हि अहाँ जान बचेलहुँ, हम बाल छी, ई बसन्त छै। बड्ड कनलखिन, बाजि उठलनि तऽ साँपके दुनूके कन्हामे लऽ कऽ सुहासिनी आ दुलार करऽ लगलखिन, गरा मिललखिन। कहलखिन जखन अहाँ हमरा वरदाने देबऽ चाहै छी तऽ हमरा 4 दिनके नैहर दिअ, नैहरके वरदान दिअ, जे हमरा नैहर नहि अइ, नैहर लए हमरा बड्ड शौख लगैए, जे जहियासँ एलहुँ विवाह कऽ कऽ, माय बाप नहि रहए, मौसी विवाह कयलक, तहियासँ हमरा नैहर नहि अइ, बड्ड हमरा लोक दुःख दैए। कहलखिन ठीक छै, अहाँ तैयार रहब काल्हिखन। मायके गेलखिन कहऽ लए जे मनुष्य हमरा कहलक कि हमरा नैहर अइ, 4 दिनके नैहर दिअ। आ बासुकी नागके कहलखिन, बासुकी नाग कहलखिन मनुखके हमरा 36के अकरा अइ, हुनका ओहिठमा नहि लाउ। कहलखिन नहि, जहन कहलकै हमरा बच्चाके जान बचेलक, बहिन बना लेलकैए, तऽ ओकरा तऽ लाबही पड़तै। सब नाग नागिन जते रहथिन सब मनुखके रूपमे चलि एलखिन, लेकिन बासुकी नाग कहलखिन हम नहि रूप बदलब, हम ओहिना रहब। कहलखिन ठीक छै। गेलखिन प्रात भेने, बाल बसन्त दुनू भाय मिल कऽ गेलखिन, बहिनके गोर लगलखिन, सबके गोर लगलखिन। कहलखिन अहाँ के छी? कहलखिन हम हिनकर सुहासिनीके भाय छी, जहिया हमर बहिन एलखिन तहिये हम जन्म लेलहुँ, हम हिनकर मौसीके बेटा छियनि, जे हिनका हम लेबऽ लए एलियनि हँ, से अहाँ सब जाय दियौ। आब काज तऽ इएह करथिन। कहलथिन नहि, हम नहि जाय देब। कहलखिन जाय दियौ, हमरो तऽ शौख लगै हमर बहिन हमर नैहरा अपना आबो। कहलखिन अच्छा ठीक छै। बड़ कहलखिन जाय दियौ। गेलखिन तीनू भाय बहिनी, एकटा धरहर रहै, धरहरमे बड़का मनियार रहै, तीनू गोटा ओहिमे घुसि गेलखिन। जखने घुसलखिन देखलखिन बाप रे, कोठा सोफा मनुखके जतेक चीज छै से सब राखल, सब व्यवस्था बात। गेलखिन जखने सुहासिनी हुनका पयर धोलखिन, हुनका पयरमे तेल लगेलखिन, बड़ी भात बनेने रहथिन, बड़ी भात देलखिन, खीर पूरी लए हुनका शौख लागल रहनि, खीर पूरी खुएलखिन सबटा। बसकाइन रानी सब हुनका अन्दरके बात बुझि गेलै जे एकरा की की मोन होइ छै खाय लए। सब दिन रङ्ग रङ्गके चीज देथिन, आनि आनिकऽ कहथिन बौआ अहाँ बनाउ आओर खाउ आओर खेलू, अहाँके कोनो काज नहि अइ, साँझके खाली दीप जरा लेब। आब इजोतमे साँप सब तऽ अन्हारमे रहऽवला लोक, इजोतमे दीप जरा लेब। बासुकी नाग कहलखिन कि हम से अपन फोन नहि बन्द करब। की करथिन? सब दिन दीप जरा कऽ आओर हुनकर माँ एना कऽ जे फोन कऽ कऽ बैसल रहथिन, आसन लगा कऽ ओहिपर धऽ देथिन। आब सब दिन हुनकर कपार जरि जानि, फोका दूटा भऽ जानि। बासकाइनके कहथिन कि केहन अहाँ देखू मनुष्यके, हम कहलियै 36के आँकड़ा अइ, सब दिनके एहिपर हमरा दीप धऽ दैये, हमर सब दिन कपार जरि जाइए, एकरा हम डसि लेबै। कहलकै आहा नहि डसियौ, बेटी अइ, बेटी जखने जन्म लै छै तखने बाप मायके कपार जरि जाइ छै, केहन घरमे जायत, केहन बरमे जायत, केहन घर भेटतै, केहन दुआरि भेटतै, केहन लोक भेटतै, केहन वेद भेटतै, तखने बापके कपार जरि जाइ छै। अहाँ कोना डसबै? नहि डसियौ। कहलकै नहि, हम एकरा डसि लेबै हम। कहलकै नहि डसियौ, की करबै, नहि डसियौ। फेर 2 दिन 4 दिन बितलै, फेर बासुकी नाग कहलखिन जे एकरा विदा कऽ दियौ, नहि तऽ हम डसि लेबै। एहिना करिते करिते सवा महीना बीत गेलै। आब एतेक सुख सुहासिनी केलक, एतेक सुख सुहासिनी केलक जे किछु पूछऽके नहि, नैहरके सभटा सुख हुनकर भेट गेल ओहिठुन। भाय जे रहनि बाल बसन्त से बड्ड माननि बहिनके, बड्ड माननि बहिनके, जे खायब जे करब दुनू तीनू भाय बहिन खेलाइत, ओहिमे छोट छोट बच्चा सब नाग नागिनके रहै सेहो सब खेलाइ, सब गोटा खेलाइ कुदाइ। साँझके खाली दीप जरबथिन। माय जे रहनि से रङ्ग रङ्गके चीज बनबथिन बेटी लए, आइ तरुआ, आइ पकौड़ी, आइ पकवान, आइ खीर तऽ आइ पुआ, तऽ घुमाबऽ फिराबऽ सबटा अन्दरेमे, हाट बाजार सबटा अन्दरेमे रहनि। बासुकी नाग कहलखिन जे अहाँ नहि विदा करबै तऽ हम डसि लेबै। कहलकै आहा हा नहि डसियौ, हम सासुर भेज दै छी, सासुरमे अहाँके जे मोन करत से करब फुर्सतमे। कहलखिन ठीक छै। हुनकर लहठी गहना गुड़िया भार दोर सोना सर्फी जते चीज देलखिन जे बुढ़िया कहियो आँखिसँ देखने नहि रहय सब चीज हुनका देलखिन आओर हुनका सिखा देलखिन स्वास्नीके बौआ बाबू अहाँ जाइ छी सुतऽ कालमे दीप मिझाबऽ कालमे ई मन्त्र पढ़ि लेब दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग बरू नागिन बरू पाँचो बहिनी बिसर बरू बाल बसन्तन भैया बरू खोना मोना मामा बरू डाढ़ी खोरी मौसी बरू खोना मोना मामा बरू डाढ़ी खोरी मौसी बरू बासुकी राजा बाप बरू बसकाइन रानी माय बरू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते कहि कऽ अहाँ ई मन्त्र पढ़ि लेब आ तखन कहबै आस्ति मुनि आस्ति मुनि कऽ कऽ आँचरसँ अहाँ दीप मिझा लेब तखन अहाँ सुतब। कहलखिन ठीक छै बौआ। कहलखिन ई मन्त्र एक बेर आर सुनि लिअ। दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग बरू नागिन बरू पाँचो बहिनी बिसहर बरू बाल बसन्तन भैया बरू खोना मोना मामा बरू दाढ़ी खोरी मौसी बरू बासुकी राजा बाप बरू बसकाइन रानी माय बरू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते कहि कऽ आस्ति मुनि आस्ति मुनि कऽ लेब तखन दीप मिझा लेब। कहलखिन ठीक छै माय। बड्ड कनलथि। बेटीके गर्दनपर पकड़ि कऽ मनुख आयल छलनि हँ जे जे मनुख खाइ छै से से सब नाग सब खेलक। सब गोटा कनलथि। भाय दुनू भाय लऽ कऽ हुनका विदा करा कऽ सोना सर्फी चीज वस्तु मारे लऽ कऽ अयलथि। जखने देखलक बुढ़िया बड्ड खुश मोन भऽ गेल आ पुतहु रहऽ लागल। फेर की केलखिन जखन सुतऽ गेलखिन तऽ इएह मन्त्र पढ़लखिन। मन्त्र पढ़लखिन बासुकी नाग आयल रहथिन हुनका डसऽके लेल। बासुकी नाग डस कहलखिन कि जे बाप रे बाप एकरा केना डसियै, ई तऽ खाली हमरे कुलके मनबैए अपने भाय बापके मनबैए, ई तऽ हमर साक्षात बेटिये बुझाइए, कोना कऽ के एकरा हम डसियै जे आइ जाइ छी आओर काल्हि जे नहि करत तऽ डसि लेबै। फेर बासुकी नाग लौट कऽ चलि गेलखिन। फेर दोसर दिन एलखिन। दोसरो दिन ओ मन्त्र पढ़लखिन आ कहलखिन आस्ति मुनि आस्ति मुनि कऽ कऽ दीप मिझेलखिन आ कहलखिन कि जे सुति रहलखिन। कहलखिन बाप रे बाप केना कऽ डसियै, तऽ खाली हमरे सबके मन्त्र पढ़ैए हमरे सबके नाम लैए, कोना कऽ के एकरा हम डसियै। फेर ओ चलि गेलखिन। फेर तेसर दिन एलखिन। फेर तेसर दिन ई मन्त्र सुनलखिन। फेर आ बसकाइन सब दिन पुछथिन डसऽ भेल? कहै छै की डसबै ओकरासँ, ओ तऽ खाली हमरे सबके रहैए मनबैत जे हमर सब बड़ो बाल बसन्त भैया बड़ो खोना मोना मौसी बड़ो बासुकी राज बाप बड़ो बसकाइन रानी माय बड़ो पाँचो बहिन विषहारा बड़ो दाढ़ी खोरी मौसी बड़ो सब तऽ हमरे सबके खाली मनबैत रहैए, कोना कऽ डसि ली। कहलखिन बेटी इएह चीज होइ छै, बेटी बापके बड्ड दुलारी होइ छै। आब अहाँके जे मोन करैए से करू। बसकाइन तऽ चाहथिन कहुना नहि एकरा डसै, हम बेटी बनाकऽ एकरा लेने छी। फेर चारिम रातिमे गेलखिन आ कहलखिन आइ एकरा पयर तयर हमरापर पड़ि जायत कि एकरा हम डसि लेब। फेर सुतऽ कालमे मन्त्र पढ़लखिन सुनलखिन आ एकदम मन मस्त भऽ गेलनि बासुकीके। कहलखिन आहा हा एकरा आब हम नहि डसि सकै छी, ई हकीकतमे हमर बेटी अइ। कतबो लातो नहि धेलक देखलक पयर बारि कऽ चलि गेल पयर नहि धेलक। बेटी एहने होइ छै, बेटीके सुख इएह होइ छै। कहै छै बिना बापके दुलार नहि बेटीके भेटै छै, इएह बेटीके सुख छै। आहा हा एकरा हम नहि डसबै, एकरा डसबै तऽ सात जन्मके पाप हमरा लागत। आहा हा बेटीके नहि डसब। की केलखिन ओहिठमनसँ आबिकऽ बुढ़ियाके डसि लेलखिन हँ आ बेटीके दुआरिपर 3 बेर नाङ्गरि पटकि देलखिन हँ। धने धनमण्डल भऽ गेलनि हँ। ओहिठमनसँ चलि गेलखिन हँ जे जीवनमे तोरा केओ नहि डसतौ हमर बेटी छऽ तोँ कहि कऽ चलि गेलखिन हँ। भोरे जे स्वास्नी जगलखिन हँ बाप रे कोठा सोफा सोना सर्फी मारे भऽ गेलनि हँ। लोकसब कहै छै गे दाइ गे दाइ गे स्वास्नीके एतेक कहाँसँ आबि गेलै, स्वास्नीके एतेक कहाँसँ आबि गेल, छोटकी बुढ़ियाके तऽ बाप रे मारे छोटकी पुतहुके बुढ़ियाके मारे चीज भऽ गेलैए। कनि देरके बाद कहै छै कि छोटकी जे बुढ़ियाके डसि लेलकै नाग बुढ़िया तऽ मरि गेलै। कहलकै दुर जाय दियौ बुढ़िया ओहने काँसी छलैए ताहि लऽ कऽ मरि गेलैए। आ देखियौ पुतहु नीक छलै तऽ सोने असर्फी भऽ गेलैए मारे चीज वस्तु सभगोटा कहऽ लगलै कहाँसँ आयल कहाँसँ आयल, सब नैहरसँ हमरा देलक कहि कऽ स्वास्थ्य सुखपूर्वक रहऽ लगलथि। ई मन्त्र पढ़लखिन। मन्त्रमे कते प्रभाव छै से देखियौ। मन्त्र पढ़लखिन आ ओहिमे रहऽ लगलखिन आ चैनसँ रहऽ लगलखिन। बाप आशीर्वाद दऽ कऽ गेले रहनि, भाय सब आशीर्वाद देलकनि, बाल बसन्त आशीर्वाद देलकनि। स्वास्थ्य रहऽ लगलखिन नीकसँ। कहै छै एहिमे जे पहिले भेल हुनकर किनको नहि पाछाँ भेल सबके। स्वास्थ्य रहऽ लगलखिन। 12म दिनके कथामे इएह अइ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।